मछली मारे। अच्छा। आ हफ्ता में मिल तो हमरो खिया, दूसरा आदमी के लगा देबे लाका टेवकी। हाँ। हमहूँ तो हफ्ता में कम से कम आधा एक किलो दे देत बेचारा। दऽ देतै? हाँ, दऽ देतै। अच्छा, कहाँ जाइ छियै अभी मछली मारे? जिरायत में। जिरायत के हमर अपन बाबू वाला जिरायत है की? बाबूलाल जिरायत में समाज के सबके है, गाँव समाज के सबके है। समाज के है ने? हाँ। तऽ की कहै चाहबै एहि वीडियो के माध्यम से सब केओ के? मछली सबके खियेबै ने? मछली सबके केना खियेबै? हमर चीज है तऽ हम अपने खबै कि सबके केना खिया देबै? ठीक बात नहि भेली। आँय? सब केओ के खियेबै तऽ ठीक रहतै। सब कहै के की खियेबै? ई कथी, एकर नाम कथी भेलै ई जे टांगने छियै? तुम तऽ जानत हबी। टेहुकी है कि सरेली है कि कथी है? टेहुकी एकरा कहै छै मिथिला में सब। हाँ। हाँ, आ ई हँसुआ केकरो भोंकबै की? ना, जबै ओनिहे घासो कटबै, बकरियो चरबै, भैंसियो चरबै। ओ एके दुइए गो हाथे से कते काम करबै यौ? आँय? मछली मारबै कि घास करबै कि सब भैंसी काम चरबै? करै, सब।